लगे जल्दी जाय पड़तै। अरे पै ये लाले पीरे जा रहल रहो। की कोई द्वार हम कतौ नहि जाइ छी। की करियै, कुछो नहि फुराइ है, अकेलो जाइत में डरो होइ हमरा। ए ए ए आ निर्लज्जा। भाभी। गे भाई गे मैं रूपचन बाबा। हाँ भाभी। केहन आदती ये ना ये ना कह के कथी आय भाभी। दोसर छौरी माँ के बुझने छलियै। धरफड़ा गेलियै भाभी। धरफड़ा गेलियै अहाँके चाल हम नहि जानै छियै। छौरी माँ के देख के मन उतुक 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 उतावला होइत रहै। ए तऽ भौजी छौरी के देख के उतावल होय ने, अहाँ के देख के थोड़ी होते। अहाँ के देख के नहि भेलै तऽ अभी कैला एना कैलियै? कथी हम कथी मजकुआ छी आय? पिछड़ा गेलै ग। पिछड़ा गेलै अखन तो बुझ जाओ, समझ जाओ, नहीं तो ई कथी के काती के चक्कर में एहन दांती लागत ना तब बुझब तो तो करे। चलू। तोर के देखबो नहीं के लिए, ई तो हमरे भौजी चलि एलै। अच्छा कोनो बात नहीं। चलू ना। बाग बगीचा सब कते नीमन लगे है अपना चौरी में, वएह दुआरे कहै छी बेरिया के दुनू प्राणी कनी के घूमू। सीधे फिदा भऽ जेतै हमरा पर। कते नीक लगे है ना अखनी के नजारा। हरियाली में जे घूमबे ने हाँ। दिमाग एकदम फ्रेश रहत। हाँ, हाँ, सोए। देखै छियै कते नीमन फूल सब है। आइयो, उ खेत अपन है? हाँ, उ खेत अपने बगलो वाला अपने। ई जेना अन्हार है, देखबे न करै। रौ सार, एहि लाइन से तऽ हम अपने छी मास्टर डिग्री पास केने। आँय? आ ई एलै हमरा सिखबै ले। रे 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 चल रे। आइयो जतरा बिगड़ि गेल। रे। आँय? निया ने। आँखि ताकि अन्हरा गेलौ हँ? कहाँ आँखि अन्हरायल? हमर केला अन्हरायत हौ? कते अन्हरायल बा? तऽ कहि ला एना के धक्का मारि के चलि गेलियै। है, सुन अहाँ ना। तुम धक्का कहाँ मारलियै? नहि धक्का मारलियै? कहीं तू लाज शरम नहि है हौ? है, लाज कथी के होते हौ? लाज केना के चल है? हैं? तऽ केना चलते? ई अपने छला ओ अन्हर भऽ कऽ चलै छलै, हम तऽ कते बढ़िआँ सीधा भऽ कऽ चलै छली। तोरा और जगह जवान हम नहि कहियो रे रे रे। हाँ। जवान रह तऽ हमरा कथी कहै छा? एते बड़का रोड छै तऽ सटिया के आबे के कोनो जरूरत छै? है, अहाँके लग के जात सटियैला? छौरी के तना काल पड़ गेलै, हम मौगी के धक्का मारऽ अबै छी कहाने। तऽ कैला सटै ले लियै? सटै ले लियै, अही लचक मचक के चलै छलियै। रोड है तऽ रास्ता से चलै छी, कनी देहे में भिड़ गेल तऽ केला ओना चिचियाइ छी। देहे में भिड़ गेल हे, मुंह तऽ लगै खट बानर जकाँ आबै छै धक्का मारै लए। तेना तोहर बड़ बढ़िया लगै है। देखबी तू, देखा दिया। फगल फगल फगल। ए, अहाँ नहि चिन्है छी, एकर जे है से मतलब बानिए ओहन है। आँय? उ ओकर बहुत दिन से बानिए ओना ओहन है? लतखोर है, हजारों जगह लत जूता खेलकै है। हाँ। ओहने बानी है। अरे लात जूता खा है, हमर जात से रहे। केहन छिछा छै, ज्ञान गेलै, घर छिछे में नहि कुछो है। नहि कहै ओकरा। तऽ लोक कथी कहतै हमरा? कथी भेल अहाँ? ए भौजी। ए अरे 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 अरे, ई तऽ कनिया जरे जाइ छियै यै। हाँ, हाँ, दीदी। अहूँ तऽ भैया जरे जाइ छियै। कतऽ जाइ छलियै लिए? आयल छलियै कनी खेत पथार दिसन घुमै घुमै लए। गेल छलियै। हम सब बाजार जाइ छी। कथी बात के ठहरा भऽ कऽ रोड बात पर? ई है, देवचंदमा के बेटा रूपचंदमा ने है? हाँ। हाँ। तकरा बारे में भैया तू बुझते छ? हाँ, बुझते। चलते चलते केकरो ना के मारि देलक धक्का। मारि के? आँय? तकरा है कऽ देलकै एकरा, बुझलियै तऽ ई कहै वाला। हाँ, दीदी। अरे, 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 हमरा नजर में जे पड़लै एको धक्का लगतै तऽ छठिहार राति के दूध बोकरा लेबै। हाँ, देखा हमर घरवाली केहन है ओकरा। हाँ। हमरा थाहे ने छलै दीदी, ने तऽ तऽ ओ महिला सबके कमजोर ठानि कऽ ओना करै छै, कनिका हमरा कऽ कऽ देखाबऽ तऽ। चलू बाजार में। चल कोनो बात नहीं, एहिना कोई हाथी चले बाजार, आ कुत्ता भूखे हजार। हाँ, हाँ, तब कथी करबै? ठीक है, चलू। चलू, चलू अपना घुमै लए जाइ छी। जैसन सोचने रहली वैसन धनिया मोर बारू। ए साबर न गोर बारू। कते सटिया छै लोक सब। ए अब ये चढ़वा इहे धक्का मारै छी, रुक रुक देखाबै छी। ए तोती वाला काका छा। तो कैला धक्का मारै छी रा? आँय, कैला काकी, धक्का मारै छी? धक्का कहाँ मारलू काकी? आँय, कथी करै छी तो? आँय, करै छी रा? हमरा हारी के फायदा उठबै छै। आइ तक बुढ़वा ने कहियो हमरा धक्का मारने है। धक्का मारै छै। आँय, कर भाव के कतऽ अबै छै तो? आँय, बुढ़वा हमरा कहियो धक्का मारल तो तो चढ़वा। तोरा हम तोरा हम आँय, फेन बसबे। उठ एनिया अंडी पसली एक भेला तोरा लाज शरम ने मतार बहिन नहीं हो घर में। रुक रे काकी। सबके तो धक्का मारे छी, पूछी तो बुढ़वा हमरा कहियो धक्का ने मारल से तो धक्का मारे छी। आँय, करेद के हाथ तोड़ दिया। छठिहार रात के दूध हम बोकरा लेबा हम चढ़बे। तू हमर घर वाली के नहीं चिन्ह छी केहन है से। आओ काका। बोकरा ने मारू ने एकरा, एकरा मारू ने। लोग सब, लोग सब आओ। तीनों प्राणी मिलकर मार कहीं ना दो। कोन बाप के, कोन बाप के कहै छै। कहीं ना। या यहाँ करे पचर के हड्डी तोड़ि दे। के कहू देखै छियै ई कहाँ से कुचक्का ई हमरा धक्का। हाँ। थुरू काके थुरू। आउ ना मारू ना, मारू मारू ना। आओ काका, हड्डी टूट गेल। मारू ना। अहाँके लागि गेल, अहाँ हटि, हमरा लागि गेल। अहाँ हटि जाउ। आओ तो, हटू ना अहाँ, ये छोट करी हटि। ये रुकू ने ये। क्या है? ये बौआ, ये बौआ, ये माय के। अहाँ सब केना मारै छी हमर बौआ के? अहाँ छै, अहाँके बौआ बड़ सतवार्ता है। जते मौगी और जाय है सबके धके के ये ना का जाई, ओकरा बड़ गुमान है। करेज के हड्डी हम तोड़ि देबै। कोने चली? हाँ। कोने चली पागल? ई कतियाबो के चक्कर में एक दिन बड़ा भारी पड़त अहाँ के। तो काकी के कतिये ने छली, काका चले ले बीच में। सुनै छियै, सुनै छियै, हटू ता ये, हटू ता, कने साइड भऽ जाउ कनी। सुन ना, गोर लागै छी, बच्चा है, आदत। बच्चा है ना, ओहि दुआरे तऽ कहै छै मारै छै छाती पर एक के लात जब छठिया रात के दूध बोकरि दे। हाँ। माय गे, ई सुन कथी ना। अबैया ये, कखने बुढ़वा के एना कऽ दै है, खने हमरा एना कऽ दै है, हमरा तऽ दिमाग खराब भऽ जाइया। हटू। काकी, ये गोर लागै छी, छोड़ि दू, हम समझा देबै एकरा, आब नहि करियै। समझा लिअ, ओहि दिन से ओ कतियाबा वाला काज काजे छुटि जात। हेलो, चलू। जेबै देखलियै। हाँ, तब चल। देख लेली। घुमि अबै छी। आइ तऽ बचि गेली, नहि तऽ कलकतिया वाली केहन चुड़ैल है ने, डायन कि नहि छोड़ती आइ।